नमस्कार, हार्दिक स्वागत आ अभिवादन दर्शकवृन्द। आब हमसब बात करै छी कनि जहियासँ अहाँ अध्यक्ष भेलियै, अहाँ जे वाचा सब केने रही, अहाँके ओ वाचा सब याद अइ चुनाववला? जी। कोन कथी कथी? खास कऽ कऽ हम जे जनता मालिकसँ मत मङ्गने रहियै तऽ 5 गो जे से विषय वस्तु रहै, आओर ओहि 5 गो बातपर हमरा यदि अपने मौका देब तऽ हम निर्बाध रूपसँ उतरि कऽ अपनेके सेवा कऽ कऽ हम देखायब, ई हमर जे से वादा है। आओर ओहि वादापर हमरा सब गोटे जे से आशीर्वाद देलखिन, सहयोग केलखिन, आ ओहि 5 के 5 पर पिपरा गाँवपालिका एकदम दृढ़ताके साथ अगाडि बढ़ि रहल अइ। ओहि 5 गो वादामे कहबै तऽ दवाइके बात करू, यानी कि राज्य द्वारा आम जनताके लेल 24 घण्टा जैसे की कहै छै उपचारके व्यवस्था करऽ पड़लै। पिपरा पालिका जैसे श्रावण 1 गतेसँ इमरजेंसी सेवा संचालन कऽ कऽ अपने पता लगाउ, आम जनताके जैसे सेवा ओहि प्रदान भऽ रहल अइ। ओहि अपनेके जनकपुर अस्पतालमे जाउ, जलेश्वर अस्पतालमे जाउ, लेकिन एकटा ओहि नीडिल कीनऽ जैसे सुइया लगबऽके लेल एगो नीडिल कीनऽ पड़त तऽ अहाँके बाहरसँ कीन कऽ लाबऽ पड़त। लेकिन पिपरा जनता अस्पताल जे पिपरा जन गाँवपालिका द्वारा संचालित है, 25 सैयाके है, आ ओहि अपनेके जते भी सलाइनके काम होइ, नीडिल लाबऽ पड़ै, ये तमाम बात जे नेपाल सरकारके मापदण्डमे तोकल दवाइ है ओ अपनेके निःशुल्क सेवा जे है से भऽ रहल है। इमरजेंसीमे 50 रुपया टिकट चार्ज भी रखल गेल। एकदम, और रहूके चाही। हाँ, और हमसब वही अखन तऽ 100% सफलता पर नहि छी, लेकिन हम बहुत अगाड़ी छी। एहि बातके काज हमरा शुरू भऽ गेल छै। गौरव भी भऽ रहल है कि काज भऽ रहल है, ओकर अगाड़ी बढ़ि रहल है। अभी अपनेके देखियौ ने, ई 20 गतेके अपनेके ओहिए जेना video x-ray machine, digital camera, x-ray machine सब 5 करोड़के मशीन अपनेके 20 गतेके हमरा हस्तांतरण प्रदेश सरकार हमरा सबके हस्तांतरण करऽ जा रहल अइ। हमसब ओहिमे जे है से आग्रह कयने रहियै, अनुरोध कयने रहियै। विगत आर्थिक वर्षमे बजट देने रहै प्रदेश सरकार, ओहिके हमरा सबके सामान उपलब्ध भऽ रहल अइ। वेल लैब 1 नम्बर लैब एस्टेब्लिश भऽ गेलै, लेकिन लैबमे जते भी जाँच होइ छै से सब जाँच 100% जाँच नहि भऽ रहल अइ। 75% जाँचके बात कहै छी, 80% जाँचके बात कहै छी, जैसे दावाके साथ कहै छी जे ओहि हॉस्पिटलमे अपनेके उपलब्ध भऽ रहल अइ। आओर ओतबे नहि कि जे मिनिमम जैसे की कहै छै चार्ज है, ओहि मिनिमम चार्जमे ओहि जैसे की कहै छै जनताके सेवा भऽ रहल है। हमसब ओहिपर एकदम खरा उतरल छी, अगाड़ी बढ़ि रहल है। दोसर वादा हमसब कयने रहियनि कि हमरा दिअ, हम अहाँके पढ़ाइके बात कयने रहियै, आओर पढ़ाइपर भी हम गाँवपालिका एकदम निर्बाध रूपसँ जाहि दिनसँ हमसब जे है से जिम्मेवारी पेने छी ताहि दिनसँ ईमानदारी पूर्वक अगाड़ी बढ़ाबि रहल छी। हमरा सबके तहगत विद्यालयमे पहिले जब हमसब अयली तहियाके बात कहै छी, मावी इसकुल है आ प्रावीके प्र छथिन, नीमावी इसकुल है प्रावीके प्र छथिन। तऽ सबसँ पहिले आवश्यकता कोनो भी संस्थाके पहिले नीक बनाबऽके लेल ओहिके नेतृत्व करऽवला काम प्र के होइ छै। आओर तहगत जाहि तहके विद्यालय अइ ताहि तहके यदि जे छै अहाँके ओहि प्र व्यवस्थापन यदि नहि भेलै तऽ जे इच्छा है, जे अहाँके लक्ष्य है से पूरा होयत हमरा नहि लगैए, कदापि नहि होतै पूरा। ताहि लऽ कऽ प्रथम काम 16टा विद्यालयमे तहगत विद्या टीचर सबके जे है से व्यवस्थापन करनाइ, की कहै छी अपनेके प्र के व्यवस्थापन करनाइ। तकर बादमे खाली प्र बना देबै तऽ नहि होतै, प्र सबके फेरू उनका सबके प्र के तालीम देनाइ, उनका सबके कार्य योजना लेनाइ कि अहाँ प्र बनबै तऽ केहन विद्यालय बनबै, केहन अहाँके जे सोच है, केना विद्यालयके अगाड़ी बढ़बै। गाँवपालिका ओहिपर काम कऽ कऽ प्र व्यवस्थापन केलकै। तकर बादमे अपनेके अभी विद्यालय सबमे देखियौ, आब संघीय सरकार टीचरके जे दरबन्दी नहि दऽ रहल है। आब जैसे कोनो जगह टीचर है, कोनो जगह नहि है, मावीके टीचर नहि है, निमावीके टीचर नहि है, प्रावीके टीचर नहि है। तऽ गाँवपालिका एकदम अहाँ ओहिके जनतासँ पूछू, अभिभावक सबसँ पूछू कि ओहिके जैसे विद्यालयके पहिलेके विद्यालयके अभीके विद्यालयमे कतेक सुधार भेल यऽ। हमरा हिसाबसँ बहुत सुधार भेल यऽ, पूरे भऽ गेलै से बात नहि है। अनुगमनमे जाइत रहै छियै? हँ, हम अनुगमनमे जाइत रहै छी, हम देखैत रहै छी। हम जैसे कखन तक ओजऽ पहुँचली आओर वास्तवमे जे जनशक्ति है ओ सब गोटे बहुत बढ़िआँसँ जैसे सहयोग भी कऽ रहल छथि। आओर अखन तऽ हमसब ओहिके बाद की कहै छी अपनेके हरेक विद्यालयमे अभिभावक द्वारा जे संघीय शिक्षा आइनके जैसे 2028 के नवो संशोधनमे जे कानून उल्लेख है, ओहि कानूनके तहत अभिभावकके महत्व दऽ कऽ अभिभावक द्वारा जैसे समिति गठन करऽवला काम अभी तऽ हमसब दोसर चरणमे रही। ओहूमे हमसब जैसे 16टा इसकुलमे मे से 15 गो इसकुलमे हमसब एकदम अब जैसे समिति गठन भऽ चुकल है। आब समिति सबके हमसब जैसे अभिमुखीकरण का तालीम दै छियै, देलियै यऽ, आओर के बाकियो है ओकरो देबऽके जैसे योजना है। शिक्षक सबके जैसे की कहै छै अभिमुखीकरण कार्य तालीम दै छियै, गणित विषयके देबऽबै छियै, फेर अंग्रेजीके आब सोचि रहल अथी की कहै छै योजना है। मतलब तमाम बात जे ओहिके आवश्यकता है विद्यालयके ओकरा फुलफिल करऽके लेल अगाडि हमसब बढ़ि रहल छी। गाँवपालिका बढ़ि रहल है, गाँवपालिका एकदम सूक्ष्म रूपसँ शिक्षा पर जैसे लागि पड़ल है, शिक्षाके सुधार होबे करतै हमरा लागि रहल है। 10 से 4 पढ़ाइ भऽ रहल है इसकुल सबमे? हरेक एकदम सब इसकुल 10 से 4 पढ़ाइ होइ छै, ओहिके एकदम सुन्दर जैसे रूपसँ अगाडि बढ़ि रहल है। अभी अपनेके जैसे हमसब लागल छी जे अइया हमर सबके जैसे की कहै छै 8 गो आधारभूत प्रावी है, तकर बादमे अपनेके 2 गो नीमा भी है और की कहै छै 8 6 गो मावी विद्यालय है एहि पिपरा गाँवपालिकामे। ओहि 16 विद्यालयमे हमर सबके जैसे योजना है ओहि हमर सबके आधारभूतमे शिक्षक दरबन्दी फुल है, ओहिमे कमी न है। और नीमा भी आ मावीमे अपनेके विषयगत टीचर सब नहि है, तऽ सीधे मानि लिअ कल्पना कऽ लेबै कि विद्यालय सुधार भऽ जेतै से हम नहि देख रहल छियै। ओहि विषयगत टीचरके जैसे व्यवस्था करऽ पड़लै। गाँवपालिका अपन रणनीतिसँ अगाडि बढ़ि गेल है, 27 गो टीचरके जैसे वैकेंसी निकालि चुकल है। और पहिल प्राथमिकता जैसे अपनेके ओ जैसे ओ अंग्रेजी विषयके टीचर है, साइंस विज्ञानके शिक्षक है, ओ सामाजिकके शिक्षक है, ओ जैसे अपनेके तमाम जे आवश्यक विषय सब है ताहिके शिक्षक जैसे फुलफिल करऽके लेल प्रक्रिया अगाडि बढ़ा चुकल है। पहिलका की कहै छै प्राथमिकतामे जे लोक सेवा आयोगसँ जे नाम निकालि लेलकै, वैकल्पिकमे पड़ि गेलै, ओकरा यदि जैसे भरना नहि भेलै, ओ नहि भऽ भेलै तऽ ओहन जैसे पूरा देशसँ आह्वान कयने छी हमसब। और ओहिमे जैसे हमरा सबके नहि मिल पा रहल है ओहन टीचर, मात्र अभी 3-4 गो मात्रे प्राप्त भेल। फेर ओकर तलब दरमाहा जे संघ सरकारके है सुविधा, ओहि सुविधामे हमसब जैसे टीचर जैसे की कहै छै राखऽके जैसे बजट भी बनेने छियै, कार्यक्रम भी है। और आब ओ नहि फुलफिल भेलै तऽ पूरा तऽ करऽ पड़तै। आब अपनेके स्थानीय ने जैसे की कहै छै ओहो म्याद सब पुरि गेल है। हमरा सबके देखियौ खर्च तऽ लगै छै। आब एकटा गोरखा पत्रमे हमरा सबके ई सूचना देबऽके लेल 1,15,000 रुपैआके जैसे भुगतानी करऽ पड़लैए एकदम। और की कहै छै आब हमसब दोसर चरणमे जे आ गेलै 4 गो कि 5 गो आयल है, ओकरा सबके जैसे एकटा साधारण अन्तर्वार्ता लऽ कऽ क्लास लऽ अथी कथी कहै छै कोन क्लास कहै छै से लऽ कऽ डेमो क्लास लऽ कऽ हुनका सब जैसे हमसब भरना करबै। बाकी जे सीट रिक्त है ताहिके लेल फेरो हमसब आब जैसे खुला रूपसँ जैसे विज्ञापन निकालल जा रहल छै। अखन जे कहलियै कि लोक सेवा आयोगमे शिक्षक सेवा आयोगमे जे वैकल्पिकमे जे रहि गेलै ओकरा सबके प्राथमिकता देने छी, देने छियै। ठीक, ई शिक्षाके बात भेलै। तेसर अहाँके वादा रहै? और पहिलका हमर सबके की है कि पहिले जे जनशक्तिके आवश्यकता है ओहि जनशक्तिके फुलफिल कऽ लै छियै तब जैसे काम करऽमे ठीक रहतै। आब जेना ठीक रहतै, जेना अभी देखियौ कोनो जगह प्राइवेट विद्यालय है ओहिया 14 गो शिक्षक है, कौजा मावी विद्यालय है ओहिया 13 गो शिक्षक है, कौजा गणित विषय के बेसी शिक्षक है, कौजा हैबे नहीं करे, कौजा अंग्रेजी के बेसी शिक्षक है, कौजा हैबे नहीं करे। तऽ दरबन्दी तऽ हमर सबके कानून जे कहै छै कि सेशन शुरू होइसँ पहिले दरबन्दी मिलान कयल जाय। प्रथम चरणमे हमसब अभी दरबन्दी मिलान केलियै यऽ। दरबन्दी मिलान केलाके बादमे आवश्यकता देखलियै जतेके जाहि विषयके आवश्यकता भेलैया, जैसे जरूरी पड़लैया, ओहि विषयके हमसब जैसे वैकेंसी वैकेंसी केलियै यऽ। आब जैसे फेर दोसरो वैकेंसी करबै कऽ कऽ एकरा पहिले दक्ष जनशक्तिके जैसे फुलफिल करऽके काम भी पालिका अगाड़ी बढ़ा रहल अइ। तकर बाद जैसे जे शिक्षक सब है, जे जनशक्ति अभी प्राप्त है, ओहि जनशक्ति सबके भी ट्रेंड करनाइ, एकदम ओकरा ट्रेंड कऽ कऽ ओकरासँ अधिकतम उपलब्धि केना होतै, ओकरा अपडेट करनाइ, अपडेट करनाइ, हुनकासँ केना हमसब ज्यादासँ ज्यादा जे लाभ लऽ सकी, ओहि तरफ भी जैसे हमर सबके शिक्षामे जैसे कदम अगाड़ी बढ़ि रहल अइ, गाँवपालिका अगाड़ी बढ़ा रहल अइ, आ ओहिसँ बहुत लोक चिन्तित भऽ रहल अइ। एहिपर एहिपर तऽ मुद्दा सेहो पड़ल अइ। मुद्दा अभी तऽ एहिपर नहि पड़ल है। एहिसँ अगाड़ी बेरमे प्रव्यवस्थापनमे पड़ल रहै, गाँवपालिका ओ मुद्दा जीत गेल रहै। आओर की कहै छै, एहिमे जैसे एखन तऽ व्यवस्थापनमे ज्ञापन पत्र जैसे महासङ्घसँ अलै, हम कहली ठीक है बैसू, बैसिके हमसब छलफल करी कहाँ हमरा सबके कमजोरी भेलै, कहाँ सुधार कयल जाय। वार्तासँ, छलफलसँ, संवादसँ कोनो भी काम जैसे सम्भव या कमजोर काम नीक कयल जा सकै छै, ई कोनो खराब बात नहि। महासङ्घके शिक्षक महासङ्घके नेपाल शिक्षक सङ्घके साथी सब विभिन्न फेडरे की कहै छै भातृ संगठन सब जे हइ, की कहै छै शिक्षक सबके जे यूनियन सब हइ, ओकरा सबके जैसे डेलीगेशन आयल रहै, ओ हमरा लगमे जैसे हुनकर जैसे ज्ञापन पत्र हइ, ओ ज्ञापन पत्रमे भी हम आब एकटा ओ सब सम्माननीय लोक सब छथि, हुनका बारेमे हम कोनो कमेंट कथी करू, लेकिन कहाँ लगैए कनिक दुःख हमरा लागि गेल है ओहि बातपर कि जब हम विद्यालयके की कहै छै बढ़ावा लेल चललियै, सबसँ सब गोटेसँ सहयोग मङ्गै छी, तऽ जे पिपरा पालिकाके डेलीगेशन दै छी ने, तऽ पिपरा पालिकाके वस्तु स्थिति देखियौ ने पहिले, कतेक नियमसँ मिलल है, कतेक नहि मिलल है। आ जे चीज पिपरा पालिका स्वयं कानूनके मानिके अगाड़ी बढ़ि रहल है, आ कानून मिच देलकै तेहन बात कहि दै छी तऽ तकलीफ लागि जाइए। लेकिन ओहो सब है आओर ओहिपर भी हुनका सबसँ जे से छलफल जारी है। शिक्षामे काज भऽ रहल छै। शिक्षा तेसर अहाँके वादा की रहै? शिक्षक रह, तेसर है अपनेके सिंचाई। ठीक। तऽ सिंचाईमे अभी पिपरा गाँव पालिकाके जे स्रोत साधन है तऽ ओकरा प्रयोग भऽ रहल है, आओर सातो वार्डमे पानि एकदम गारंटीके साथ किसानके जतेक भी जे से जते बेर जते पानिके जरूरी है ओकरा हाथमे रहबाक चाही। यो सोच ई है कि निःशुल्क भी होबक चाही। और ओहिके तहत पिपरा गाँव पालिका अपनेके अगाड़ी बढ़ि रहल है। सातो वार्डमे अपनेके अभी विद्युतीकरण भऽ रहल है, शुरू भऽ गेल है, अभी करवा रहल छी। और सातो वार्डमे जगह जगह मोटा मोटी अपनेके 30 से 35 टा ट्रांसफार्मर जे मात्र सिंचाईके प्रयोजनके लेल रहतै, ओहिसँ घरबत्तीमे नहि जेतै, और ओ हरेक जगह मीटर गाँव पालिकाके नामसँ रहतै। कृषि मीटर, कृषि मीटर गाँव पालिकाके नामसँ रहतै। ओकर जिम्मेवारी, ओकर उत्तरदायित्व और जैसे गाँव पालिकाके रहतै, और किसानके जैसे पानि उपलब्ध करायल जेतै। तऽ अभी जैसे हमसब ओ शुरू भऽ गेल है हमर ओ बजट, फेर पालिकाके बजट नहि है, ओ हमरा जैसे सहयोग करऽवला हैंड सब बहुत है। नीक काम कऽ के चलू, एक से एक सहयोग करऽवला आदमी सब अबै छथिन, हुनका सब कोइके हम नमन करै छियनि कि अहाँ आकऽ हमरा काम पालिकामे काम अगाड़ी बढ़ाबऽके लेल जैसे अपने अयली। और आउ, हमर निवेदन भी है, आग्रह भी है, पालिकाके कतऽ की सहयोग करैके जरूरी होतै, पालिका एकदम निर्बाध रूपसँ बिना कोनो जैसे अनावश्यक सोचसँ एकदम अहाँके साथ काम करै लेल तैयार है। ई केंद्रीय बजट जैसे 3 करोड़के सिंचाईके लेल भी लायल छी, और ओ जैसे अभी संचालन है। तहिनाइते मान लियौ सिंचाईमे हमसब आइसँ नहि, पूरा गाँव जैसे पालिकाके लोक जनै छै कि सिंचाईके लेल हमसब जैसे जब बेर पद पर रहू नहि रहू, लेकिन हमरा सबके जैसे भोजनके बाद जब है समस्या तऽ किसा कृषिसँ होतै, आ ओहिमे सिंचाई सबसँ प्रमुखता पबै छै, आओर ओहिके लेल हमसब प्रयासरत रहै छी। ओहिके तहत अभी अपनेके कोची नदीके, कोची नदीमे एहि सालके प्रोग्राम है गाँव पालिकाके, जैसे की कहै छै अपनेके हेडवर्क्स बनाके, फाटक बनाकऽ और ओकरा जैसे सिंचित कयल जाय, सातो वार्डके व्यवस्थित कयल जाय। की कहै छै अपनेके बिघी शिक्षा सेक्टर सिंचाई योजनाके नहरसँ व्यवस्थापन कयल जाय। ओहिपर जे है से समयमे पानि नहि अबैत रहै छै, कतहु व्यवस्थित नहि हइ। हेडवर्क्स बनलै, फाटक बनलै मदैयामे, लेकिन ओकर सदुपयोग 100% नहि भऽ रहल अइ, ओकर जे है से किछो नहि भऽ रहल अइ। तऽ ओकरा सुधार करैके भी लेल गाँवपालिका जे है से ओकर DPR तैयार कऽ कऽ ओकरा जे है से संघ सरकारसँ बजट मङ्गलकै। हमसब मङ्गने छियै, हमसब जे है से की कहै छै प्रदेश सरकारसँ मङ्गने छी, मङ्गै छियै। ओहू सबमे हमसब प्रयास कऽ कऽ ओकरा जे है से एकटा दूटा होइ छै। अपनेके देखल जाउ, पानि दू किसिमके पानि हइ। एकटा सरफेस वाटर जकरा कहै छै, सतहमे जे पानि बगि रहल अइ, हमरा खोला नालाके पानि बगि रहल अइ, हमरा सबके गाँव दऽके जे है से पालिका दऽके खोला बहि रहल अइ, तऽ ओकरा हमसब अधिकतम केना प्रयोग करी ताहिपर जे है से गाँव पालिका अगाड़ी बढ़ि रहल अइ। दोसर, कखनो काल ओहो पानि सूखि जाइत रहै छै, वर्षाके अभावमे नहि रहै छै। तत्ती बेर लेल ई सिंचाइ की कहै छै विद्युतीकरण कराके अंडरग्राउंड वाटर जे हइ, जे जमीन सतहके नीचाके पानि हइ, तकरा प्रयोग करऽके लेल गाँव पालिका जे है से अगाड़ी बढ़ि रहल अइ। आओर ओहिपर एकदम निर्बाध रूपसँ अपने जाके देख सकै छी फील्डमे, अहाँके जे है से जाके जे है से अनुगमन कऽ सकै छी, पता लगा सकै छी कि ओहिके जनताके पूछि सकै छियै जे काम सब अगाड़ी बढ़ि रहल अइ कि नहि बढ़ि रहल अइ। जेना ई सिंचाइके जे योजना कहलियै, विद्युतीकरण भऽ रहल छै, मीटरके योजना रखने छियै, कृषि मीटरके पालिका द्वारा, तऽ ई काज सब कते दिनमे सम्पन्न भऽ जेतै? ई काज अपनेके एहि आर्थिक वर्ष तकमे, माने अगिला वर्षसँ पिपरा पालिकामे के किसानके सिंचाइके कोनो दिक्कत नहि रहतै? नहि, मतलब अभी तऽ काम शुरू भेल है। जी जी। बुझलियै ने, आबऽवला वर्षमे किछु दिक्कत भइयो सकैए, चूँकि 100% आब देखियौ एखन तऽ मेन लाइन 11,000 वोल्टेज जाइ छै, ओहिसँ सहायक लाइन सब टानऽके छै, तकर बादमे ओहिपर ट्रांसफार्मर लगाबऽके छै, तकर बादमे ओहि मीटर जड़ान करऽके हइ, आओर ओहि लाइनमे आवश्यकता अनुसार फेर सैलो ट्यूबवेल भी जड़ान करऽके हइ। अभी हमरा सबके बजटमे ट्यूबवेलके संख्या बहुत कम है, न्यून है। संघीय सरकारके छलियै 25 गो ट्यूबवेल, ओ जे है से विभिन्न वार्डमे जड़ान भेलैए। अभी हमरा सबके जे है से पालिकामे 10टा मात्रे है, ओहो जे है से 10टा जड़ान होतै। तऽ ट्यूबवेल जब तक जड़ान नहि कऽ सकबै तब तक जे है से मतलब जते बेर चाही, जाहिपर वा दावा करै छी कि जते बेर किसानके पानि चाही ताबे तक नहि होतै, लेकिन प्रयास अगाड़ी जारी है। हमसब जे है से आबऽवला साल तकमे एकरा हमसब एकदम समस्याके निदान कऽ लेब, हमरा सबके लागि रहल है। ओहिपर हम अनवरत रूपसँ हमसब खटि रहल छी, विभिन्न जगहसँ सहयोग भी भऽ रहल अइ। आब देखियौ एतेक भारी काम सब है, एहिए जे है से मानि लिअ ओतेक साधन स्रोत एहिए नहि है, आओर ओ साधन स्रोत बाहरसँ माँगिके लाबऽ पड़ै छै। माँगै छियै, लोकसब जे देबो करै छै, आ संघ सरकार भी जे है से देबऽके लेल तैयार होइ छै, दै छै, प्रदेश सरकार भी दऽ रहल अइ, अपन पालिकाके भी बजट है। एहि सम्पूर्ण बजटके परिचालन कऽ कऽ हमसब अगाड़ी बढ़ि रहल छियै। आब देखियौ, काम करऽ लेल बजट भी चाही, ओहिमे हमसब प्रयासरत छी। जी, चारिम अहाँके वादा रहै? हँ, चारिम वादा रहै हमर सबके। चारिम वादा जे है से अपनेके रोजगारके बात रहै। आओर कमाइ हमसब कहने छियै। कमाइके मतलब है हमसब जैसे ओकर रोजगारी। आइ देशके बहुत युवा सब बेरोजगार बैसल है, आओर एहि बेरोजगारीके एकटा जे है से बड़का समस्या है देशके, मात्र पिपरा पालिकाके नहि है कि पूरा देशके है। आओर एहिपर भी काम कयल जाय, आओर एहिके लेल भी जे है से पालिका एकदम अगाड़ी बढ़ि रहल है। आओर ओकरा जे है से अखन तऽ जतऽ जतऽ आवश्यकता है ताहि अनुकूल पालिका अपना काममे 87 आदमीके जे है से रोजगार दऽ चुकल है। तहिना आओर भी रोजगारके लेल जे गाँवमे बैसल है महिला सब, पढ़ि लिखके भी बैसल है, कतेक जे है से ओहिना है बैसल, ओ काज नहि पाबै छै, तऽ ओहिके लेल भी पालिका जे है से एकदम अगाड़ी कृषिमे आओर पशुमे ओ कोन चीजमे काम करऽ चाहै छै या उद्योगमे, ओहिके लेल पालिका 1 करोड़ जे है से बजट विनियोजन केने है। आओर ओहिमे एकटा अमेरिकी संस्था है हेपर, हेपरके साथ सहकारी करै छै। 30% हेपरके लगानी है आओर 70% पालिकाके लगानी है। ओ अभी जैसे अपनेके काम शुरू भऽ गेल है, विभिन्न वार्डामे समूह सब बनि रहल है। आब हुनका सबके इच्छा अनुसार कोन कोन काम करऽके लेल की कयल जाय आओर हमसब कते अपना एहिसँ स्रोत साधन उपलब्ध कऽ सकै छियै, बाँकी ओकरा काम करऽके है, काम करऽके इच्छुक है, ओ काम करतै तऽ ओकरा अर्थके भी व्यवस्था हमसब करबै, आओर जे है से पालिका करतै। बशर्ते ओकरा काम करऽ पड़तै। काम नहि करतै तऽ ओहि ओ जैसे नहि होतै। काम करऽवलाके जते भी स्रोत साधनके जरूरी पड़तै, पैसाके जरूरी पड़तै, निःशुल्क होइ, अनुदान होइ या ऋण होइ, ओ ऋण फेर यदि ऋण लेतै तऽ ओ सधाबी पड़तै। फेर ओ ऋण जे होतै से 1-2% ब्याजमे मात्र होतै। आओर ओ सम्पूर्ण व्यवस्था रोजगारीके लेल एहि सालमे हमरा सबके उद्योग स्थापना करऽके जैसे कार्यनीति रहै, रणनीति रहै, लेकिन ओहिमे हमसब नहि कयलियै, नहि कऽ सकलियै आ बजट नहि भेल है। ओहूके लेल हमसब जैसे मानि लू आगामी सालमे जैसे एकटा उद्योग की कहै छै स्थापना कऽ कऽ किछु आदमीके 200-400 आदमीके उद्योगमे भी लऽ चली, ओकरा रोजगारीके समस्या समाधान करी। ओहि हिसाबसँ पालिका अगाड़ी बढ़ि रहल है। आब देखियौ, भगवान मालिक है, जनता मालिक है। जखन जे करबै करबै तऽ होबे टा करतै। पाँचम रहै अहाँके? पाँचम रहै सुनवाइ। जे मुद्दा लऽ कऽ हमसब रोड पर रही, नारा करी, जुलूस करी, सूचना नहि मिलै, एहिके जैसे विषय वस्तु की कहै छै वेबसाइटमे नहि रखाइ, बजट जैसे जनतासँ नहि पास होइ, आमदनी खर्च जनता लगमे नहि जाइ, कोनो काम विकासके काम होइ जनता लगमे जैसे जनताके जे बात रहै ओ अबै जैसे लऽ कऽ तऽ सुनवाइ नहि होइ। ओहि पर भी पारदर्शिता जब तक नहि होतै, जब तक पारदर्शी नहि होतै तब तक जैसे लोकमे आत्मीयता नहि बढ़तै, लोकमे जैसे आ सत्य तथ्य नहि अतै अगाड़ीमे। आ सत्य तथ्य लानाइ मानि लू ई काम बजट पिपरा जनता पिपरा पालिकाके जनताके लेल है और बजट जनताके लेल है, तऽ जनताके कोन कोन काम होइ छै जनताके जानहू पड़लै, जनताके देखाबहू पड़लै, जनताके विभिन्न समयमे गुनासो राखऽके जगह भी देबऽ पड़लै। ओहूमे जैसे पिपरा पालिका अग्र स्थानमे है, अगाड़ी बढ़ि रहल है। आइ खुशी होइए तती बेर जतबे विभिन्न NGO या जैसे सरकारी संस्था सब के बात सब अबैए कि जे नहि पिपरा अगाड़ी जैसे ओहि पारदर्शी है, ओहिके बात सब ठीक है, ओहि जैसे नीकसँ काम भऽ रहल है। तती बेर आत्मसंतुष्टि होइए कि कामके मूल्यांकन भऽ रहल है और ओ भऽ रहल है आ ओहिमे हमसब लागल छी। ताहि लऽ कऽ ई 5टा जे वादा है ताहि वादा पूरा करऽमे पिपरा पालिका के एकटा की कहै छै सेवकके नाते हमसब अपन जैसे कखनतो जे एक पल भी जैसे पछाड़ी नहि पड़ी एहि सोचसँ एहि विचारसँ ओतपोत भऽ कऽ काम हमसब अगाड़ी बढ़ा रहल छी। जी निश्चित रूपसँ जे अहाँ वादा केने रही ओ सबमे काज भऽ गेलै। हमरा नजदीकसँ बुझल अइ अहाँ जहिया पालिकाके जिम्मेवारी नहियो पयने रही तहियो अहाँ कही कि सिंचाई हमर पहिल प्राथमिकता है। सरफेसो वाटरके बात केलिए, सतहके भीतरके पानिके बात सेहो केलिए, भगवान अहाँके सफलता देत। दोसर जेना विभिन्न ठमन बात आबि रहल छै कि बजट जहन सञ्चालन होइ छै तऽ सीधा 20% 30% जनप्रतिनिधि सब माँगै छथिन, लेल करै छथिन। पिपरामे की अवस्था छै? देखल जाओ पिपराके जे पारदर्शिताके बात छलैए ताहिपर तऽ हम वोटे माँगने छी आ ओकरा हमसब अगाड़ी बढ़ाइए रहल छी। पिपरा पालिकाके जे योजना सब है से 2 किसिमसँ अगाड़ी बढ़ि रहल है। एकटा उपभोक्ता समितिके माध्यमसँ, उपभोक्ता समिति भी जे है से अपनेके प्रमाण सब है। किछु लोग की कहत कि घरमे बना लेलकै, हम प्रमाण देब, 200-200 आदमीके 150-150 आदमीके जे है से उपस्थिति भऽ कऽ समिति सब बनल है, ओकर सबके फोटो है। और जे समिति जे सब बनि कऽ अबै छै ओकरा सबके जे है से निर्देशन है, वार्ड अध्यक्ष सबके भी कहल गेल है, ओकरा सबके जे परिपत्र है कि जब समिति बनबै छी तऽ अहाँ जे है से ओहिके फोटो सहित पठाउ। एकटा बात। दोसर बात कि खुला रूपमे भी टेंडर सब जैसे लागि रहल है, खुला प्रतिस्पर्धामे आउ, जिनका जे आबऽके है। आइ एकटा बहुत गौरव महसूस भऽ रहल है कि पिपरा पालिका जब हम राष्ट्रीय योजना आयोगमे गेली तऽ ओहिके उपाध्यक्ष जी कहलखिन रे पिपरा पालिका हमरे देशमे हो, ई बात कहलकै। तती बेर बहुत दुख लागल कि अभी तक ले पिपरा पालिका राष्ट्रीय योजना आयोगमे पहुँचल नहि छलैए। दुर्भाग्य रहै, आइ ओहि पहुँच गेलै। की कहै छै तराई मधेश समृद्धिमे पहुँचल है। ओहि जैसे अपनेके स्थानीय पूर्वाधार विकास कार्यक्रममे पहुँचल है। ओहिसँ योजना सब जैसे आबि रहल है, ओहिसँ हमसब माँगिके ला रहल छियै। आइ तक लए पिपरा पालिका कहियो जे से ई बीडमे नहि गेलै। कानून है कि 10 लाख तकके यदि काम भऽ रहल है तऽ कोटेशनमे अहाँ कऽ सकै छी। 10 लाखसँ 20 की कहै छै 60 लाख तकके काम अहाँ टेंडर जैसे स्थानीय पत्र पत्रिकामे निकालिके अहाँ जे छै से ठेका लगा सकै छी। तहिना 60 लाखसँ ऊपर यदि काम अहाँ करै छी तऽ अहाँके ई बिड कहै छै ओकरा। ई बिडिंगमे जाके मंत्रालय द्वारा जे है से ओ ठेका सब जे है से लगै छै जे ओ कतहुसँ कतहु कोइ भरि सकैए, कतहुसँ कतहु कोइ डालि सकैए ठेकाके टेंडर। ओहि काममे पिपरा पालिका अभी तक लए जे गौरवके पिपरा पालिकाके गौरवके योजना सब है ओकरा जे है से की कहै छै ई बिडमे जाकऽ अभी जे है से की कहै छै टेंडर सब भऽ रहल है। ओहिए जे है से पिपरा पालिकाके पहुँचलैए, हमसब पहुँचाबऽमे अभी तक लए सफल भेलिए। एहि बातसँ जे है से गर्व भी होइए कि ई काम सब जे नहि भेल छलै तऽ पिपरा पालिका जे है से पहुँच गेलै। आब आक्षेप आरोप तऽ किछु भी भऽ सकै छै मनोज जी, जनता मालिक देख रहल है। हम एकेटा बात कहब। मने ओ कमीशन के जे बात छै से पिपरा में नहि छै। नहि, हम तऽ सूचना पिपरा पालिका अपनेके वेबसाइट देखियौ ने, पिपरा पालिका स्पष्ट रूपमे जे से की कहै छै ओ अपना वेबसाइटमे रखने है। जनतासँ भी आग्रह करै छै कि कोनो भी आदमी कोनो भी पैसा मङ्गैए ओ तऽ अहाँ सब नहि दू, यदि मङ्गैए तऽ हमरा एगो लिखित जानकारी दू। आओर अइया कमीशनके बात जैसे भ्रष्टाचारके बात तोड़ऽके संकल्प लऽ के आयल छी, ताहि लऽ के ओकरा तोड़ऽके लेल हमसब अगाड़ी बढ़ि रहल छी। एकटा भी हमर सबके जनप्रतिनिधि कोनो जनतासँ पैसा मङ्गलकै ओ प्रमाण दिअ पड़लै, लिखित कहऽ पड़लै, देखऽ पड़लै। माने अहाँके पड़ोसमे जँ भइयो रहल छै तऽ ओकरा जानकारी होबऽ पड़लै, होबऽ पड़लै नहि, जानकारी तऽ देबऽ पड़लै नहि। से तऽ हम नहि ने रहबै, ताहि लऽ कऽ तऽ हमर भगवान तऽ सर नहि छियै। सार्वजनिक रूपसँ हमसब जैसे जैसे कहि रहल छी कि अपने सहयोग करू, अपने सहयोग करू। यदि किनको कोनो ढङ्गसँ कमीशन मङ्गैए, कोनो जगह किनकोसँ पैसा मङ्गैए, कोनो जगह जैसे मानि लू अहाँके काम नहि कऽ दैए, तऽ कोनो जगह अहाँके योजना चलि रहल अइ, लेकिन अभी मोटा मोटी 200 से 250 योजना चलि रहल अइ। हर दिन हर जगह जाकऽ कतेक देर हम जे से देख सकै छियै। हमर ओना हमर दिन दैनिक अनुगमन सब होइ छै, हरेक वार्डमे होइ छै, जाइ छी देखै छियै, तथापि बैठ कऽ तऽ काम नहि करबै छी। तऽ अहाँके घर है ओइए, अहाँके द्वार है ओइए, अहाँ ओइएके उपभोक्ता छी, ओइए अहाँके जनता मालिक छी, तऽ अहाँके काम यदि खराब होइए तऽ अहूँके काम है जैसे अहाँके जैसे हमर नम्बरपर जानकारी करा देनाइ या एगो निवेदन दऽ देनाइ, तब ने हम ओहिपर देखबै जे से। एकदम। पिपरा बाजारके जे टॉयलेट सब बहुत पहिने रहै बनल, अखन की अवस्था छै? बन्दे छै कि नहि? अखन अखन जैसे पालिकाके एकटा महत्वपूर्ण योजना अन्तर्गत की कहै छै सफाइ कार्यक्रम भी है, सिफतर जैसे डस्टबिन सब राखऽके है, है ने, ओ भी आ गेल है। आब ओहो व्यवस्थापन भऽ रहल है। अपने देखैत होबै कि राजमार्गके पहिले शुरुआत केने छियै, राजमार्ग जे पूरा व्यवस्थित भऽ रहल है। प्रत्येक शनिके हमर सबके जैसे एकटा काम है कि प्रत्येक शनिके जे वार्डके मूल सड़क जकरा है तकरा हमसब जैसे सर सफाइ कऽ कऽ ओकरा व्यवस्थापन कऽ कऽ ओकरा नीक बनाबऽके लेल हमर सबके कार्य योजना है, जाहिमे आब 5वाँ सप्ताह अपनेके ई रतौली 6 नम्बर वार्डमे है, शनि दिनके फेर पड़तै। तऽ ओहिमे जे है से अपनेके पहिले जे अवस्था छलै जे बन्द छलै शौचालय, शौचालय नहि भेलासँ समस्या जे छलैए, ताहिके लेल तत्काल एकटा दीर्घ समाधानके दीर्घकालीन उपाय आ एकटा जे से अल्पकालीन उपाय। अल्पकालीन उपाय अन्तर्गत पालिका 2टा सार्वजनिक शौचालय मँगा कऽ, घुमती शौचालय मँगा कऽ, एकटा शौचालयके लगभग 14, 14.5 लाख रुपया पड़ल है आओर 2टा जे से हमसब खुला रूपमे कीन कऽ, जे प्रक्रिया होइ छै ताहिसँ कीन कऽ रखने छी, जे एकटा जे से पिपरा बाजारपर देखैत होबै अपने, एकटा जे से शहरबामे जे रोडपर लोक दिशा फिर दै छलै। तऽ तत्काल जब तक जैसे दीर्घकालीन व्यवस्था नहि भेलैए, तत्काल जैसे अल्पकालीन रूपमे, टेम्प्रोरी रूपमे ओकरा जैसे व्यवस्थापन कयल गेल है। आओर साथ साथ जे शौचालय है ओहुआ जैसे आदमी राखल गेल है, ओकर देनहु साफ होइ छै। ओकर जैसे फेर अखनता जैसे टंकी भरि गेल है, ओकरा फेर जैसे बराबर जैसे ओकरा साफ करबऽ पड़ै छै। तऽ ई बात जे है से अगाडि बढ़ि रहल है। ओहन अवस्था पहिले जकाँ न है, लेकिन सुधार होइत जा रहल है। आब एके बेर जे है से जादूके छड़ी न है जे एके बेर घुमऽबै तऽ जे है से भऽ जेतै। विकास है, विकास अनवरत रूपसँ करऽवला चीज है आ विकास कहियो खतम नहि होइ छै, लेकिन विकासके जे गति है से अग्रगतिमे बढ़ि रहल है, लागल बढ़ि रहल छी। है, लागल छी, बढ़ि रहल है। पालिकाके हरेक जनप्रतिनिधि अपना अपना वार्डके विकास करऽके लेल एकदम निर्वर्त रूपसँ जैसे अगाडि लागल है, बढ़ि रहल है, करवा रहल है, कऽ रहल है। ठीक, हमसब कार्यक्रमके अंतिम अंतिममे चलि आयल छी। बहुत बात एलैए, बहुत बात एहन होतै जे नहियो आयल भऽ सकैए, जे कहनाइ जरूरी अहाँके बुझाइए, तेहन कोनो बातचीत अहाँ कऽ सकै छी? आब देखियौ, हमरा कहऽके जेना हमर सबके जे प्रयास है, पिपरा पायल गाँव पालिकाके जे बजट है, कहबे केलिए जे सीमित है, ओहिसँ सब बड़का बड़का योजना सब संचालन नहि कऽ सकै छी। ओहिके लेल मानि लू जेना विद्युतीकरणमे हमसब सिंचाई बाहरसँ बजट व्यवस्थापन केलिए, तहिना हमसब जे है से सौन्दर्यीकरणके लेल कुछ बजट अपना गाँवके रखने छी, कुछ जे है से बाहरसँ व्यवस्थापन कऽ रहल छी। तहिना हमर सबके सबसँ पहिले ई पालिका देखै छियै, एहिमे बैसऽ लेल जे है से ठाउँ नहि मिलत। ई गोदाम छलैए, खाद्य गोदाम, आ ओकरा जे है से पैसाके दुरुपयोग कऽ कऽ एकरा जे है से बना देलकै। एहिमे जे है से अहाँके कोनो सुविधा साधन नहि है। तऽ हमसब वैकल्पिक रूपमे कि पहिले पालिकाके अपन प्रशासनिक भवन बनक चाही आओर ओहि भवनके लेल भी प्रयास केलिए। अभी जे है से 60% जे है से अपनेके संघ सरकारके, 40% पालिकाके, दुनूके संयुक्त रूप लगानीमे जे है से बनाबऽके लेल हमसब जे है से एखन तऽ ठेका भी आह्वान कऽ देलियै। कोन ठमन बनतै भवन? भवन बनतै यही है, ठीक है, एहि भवनके पछाड़ीमे जगह है और वही जे है से अपनेके भवन जे है से एहि सालमे शुरू होतै। तऽ हम मोटा मोटी तमाम बातके हिसाबसँ की कहऽ चाहब कि हमरा पर जे विश्वास कऽ कऽ जे जनता है ओ मालिक छथिन और ओहि विश्वासके आधार पर जे हमरा जे है से जिम्मेवारी देने छथिन, हुनकर तऽ हमसब जे से नमन हुनका करबे करै छियनि और हमरा सब पर हुनकर सबके निगरानी भी रहनाइ जरूरी है और सत्य तथ्य बातके बुझिकऽ और अपना अपना जगह पर हमर सबके नारा जे है कि सबके साथ सबके विकास और सबके विश्वास लऽ कऽ अगाडि बढ़ऽके जे रणनीति है, कार्यनीति है, ओहिके तहत हमसब बढ़ै छियनि, बढ़ि रहल छी। और एकटा बात हम की कहब कि पिपरा पालिकामे जते भी दलके साथी सब है, ओ काम बेरोजगारीके अवस्था है, ओ काम लेबऽ अबै छै जे हमरा काम दू, हम करब, अहाँ करू। एहिमे कोनो पार्टीगत भेदभाव नहि है, कोनो पार्टीसँ जे है से पालिका विभेद कऽ कऽ ई हमरा जे है से साथ है या ई नहि हवे, ओहि बातमे नहि जाकऽ ई काम अगाडि कऽ रहल छी, करै छी, करैत रहब। और एहिमे तमाम आदरणीय जनता मालिकसँ हम एकटा बातसँ निवेदन करबै कि अपन गाँव अपन ठाउँ सफा राखू, सुन्दर राखू। गाँवपालिकाके जे योजना है जे सफा पिपरा गाँवपालिका, सुन्दर पिपरा गाँवपालिका बनाबऽके, ओहिमे अपन योगदान अवश्य दिअ और ओहिमे आवश्यक एहि पवित्र काममे जे पालिकाके अगाडि बढ़ाबऽके काममे जे पालिका हमसब हमरा सबके जे जिम्मेवारी देने छी, ओहिके हमसब अगाडि बढ़ा रहल छी। आ ओहिमे जे ये कमी कमजोरी बुझाइए, जे ये जैसे अपनेके जनहितसँ जनताके हितसँ बेहितके बात बुझाइए, तऽ निर्बाध रूपसँ अपने एकटा मालिक भेलाके नाते अपनेके आगाह करनाइ, सचेत करा देनाइ, हुनका जे है से जानकारी करा देनाइ देबऽके लेल सम्पूर्ण आदरणीय जनता पिपरा गाँवपालिकाके आदरणीय जनता मालिकसँ हम अपील करै छियनि, आग्रह करै छियनि और सबके साथ सब कोइ सहयोग कऽ कऽ अपना पालिकाके अपने जब तक अगाडि नहि बढ़ेबै तऽ बाहरके आदमी आकऽ एहि पालिकाके कोइ अगाडि बढ़ा देत से हमरा नहि लगैए। एकरा अगाडि बढ़ाबऽके लेल एहि पिपरा गाँवपालिकाके सम्पूर्ण जनताके सहयोग सद्भाव देबऽ पड़लै, करऽ पड़लै आ ओहिके लेल जे से हम पटक पटक आग्रह भी करै छियनि। इएह बात कहब और विशेष की कहू, बहुत बात कहऽके समयके अभावो है। और अपने जे एहि पिपरा पालिकाके जे गतिविधि, पिपरा पालिकामे भऽ रहल काम एहिके जैसे हल्ला हौआ एहि बात सबके राखऽके लेल जे मौका देल गेलैए, ताहि लऽ के अपनेके टीमके अपने लगायत अपनेके सम्पूर्ण टीमके एकटा पिपरा गाउँपालिका अध्यक्षके नाते हम धन्यवाद भी दै छी आओर हार्दिक आभार भी व्यक्त करै छी कि अपने सब राज्यके चौथा अङ्ग होइ छै जैसे मीडिया, आओर अपने सब सत्य तथ्य अनबाक आनिके पक्ष विपक्ष मात्रे नहि कि वार्ड सबमे भी जाकऽ जनता सबसँ भी पूछिकऽ कि वास्तवमे गाउँपालिका अध्यक्ष जे बात कहलकै से कतेक जे है से ठीक कहलकै बेठीक कहलकै, एकरा अपने सब प्रसारण कऽ देल जेतै, एहिके आग्रह भी करै छी। धन्यवाद। हमरा सबके समय देली, बहुत बहुत धन्यवाद। दर्शक महानुभाव, सुनलियन पिपरा गाउँपालिका के अध्यक्ष राम जानकी यादव जी के जे ई 5टा वाचा केने रहथिन ओहि पर कोन रूपसँ आगाँ बढ़ि रहल छथिन। बेस, तऽ जाहि रूपसँ पिपरा गाउँपालिका के अध्यक्ष राम जानकी यादव बात कयलथि, हमसब आशा करब आ फेर 2 साल के बाद होई, 3 साल के बाद होई, ई अपना बात पर कतेक खरा उतरलखिन से हमसब अपने सबके अवश्य देखायब, हिनका सब सेहो पूछब। हमरा सबके अखन धरि देख देलहुँ हँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। जँ नीक लागल होतै तऽ एकरा लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै, सब्सक्राइब कऽ देबै। बेस, तऽ बहुत बहुत धन्यवाद।